नाना हो, नाना हो, देखत ना हमर दादा आ पापा हबे बैठल है एले हन। ओ नेमान और समय देलखिन हँ। ओ चला ना मिले ला। चला मिले। चला अब जल्दी चल, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। ए हे, आराम से बुआ गिर पड़ब। ए लेकिन एगो बात कहिया हो नाना। की? ए दादा हमरा माइल बैठ तुला या ठोकी लके। हाँ। बाबू बदमाश कोनी करै छै से? तैयो बच्चा के मारते कोई थोपी लोके हैं? ओया काट ना अपने। नमस्कार समधी साहेब, नमस्कार। नमस्कार समझ, नमस्कार, नमस्कार। प्रणाम। हाँ खुश रहो। हाँ, ठीक छी ना? हम ठीक छी। अरे अपने ठीक छी ना? हाँ हम तो ठीक छी, ठीक छी हम। कहलहुँ कि ए सीढ़ी पर नीचा में जे है चप्पल अहीं के राखल रहे टूटला वाला। हाँ हमरे हमरे राखल छै। यौ सरकार, अरे कम से कम जे चप्पल नीक खरीद लितौ ना। आय बेटी को तऽ एलौ हँ आ हमर मकान तऽ देखते छियै कते आलीशान बंगला नहीं छै। तऽ एतऽ नीक कपड़ा नीक चप्पल पहिन के अयबाक चाही। धुरा बाबू एक बात कहू, अरे लड़की वाला चप्पल छोड़ के अगर जूतो भी पहन लेते ना तो लड़का वाला के बराबरी नहीं कर सके है। ओकरा सामने हमेशा सर झुकाए के रहे छै, सर झुकाए के। हम कतो नीक कपड़ा पहन लेबै ना तैयो हम अहाँके सामने हम सर झुकाए के रहब, सर ऊँचा कऽ के नहीं रहब, कियाकि बेटी वाला भेलियै ना। ओ तऽ अहाँके भाग चमकि गेल जे अहाँके बेटी के एतऽ रिश्ता लागल हमरा बेटासँ। ए अहाँके तऽ खुशी हेबाक चाही। हम तऽ खुशी छी, खूब खुशी धुराय बाबू। ई जे हम अपन बेटीके देखै छी ने 16 सिंघारमे नीक कपड़ा, नीक चूड़ी, ई मंगलसूत्र, ई मांग भरल, आर हम अपन नाति कते खुश देखै छी। एक बापके की चाही गरीब बापके कि ओकर बाल बच्चा खुश रहे, ओकर बेटी नीक घरमे जाय। आइ हमर धुराय बाबू अरे सब केना ने सपना अहाँके पूरा भऽ गेल। बेटी खुश रहत, केना ने अहाँके नाति खुश रहत। हैं एहन घर जे पेलकै हँ, एहन बाप के जे पेलकै हँ, हैं तऽ खुश रहतै कोना नहि। बौआ कहलियौ कि 50 रुपया अपना जे ससुर के तू दऽ दही, चप्पल खरीद लेतै। ठीक है, जाइत घड़ी दऽ देबै। है ना? आ समधी साहेब। हाँ समझ। कहलहुँ कि घर दुआर केना चला रहल छी, खेहो पिए में दिक्कत भऽ या कोनो चीज के? घर दुआर, घर दुआर तऽ बस नीके चले है, बस नहीं, नहीं। मालिक के कृपा से सब ठीके है। अरे कोनो तरह के गड़बड़ी है तऽ कहू, चाउर घटल है कि गहूम घटल है, कहबै तऽ चट दे तऽ से गहूम पठा दे 2 बोरी। नहीं नहीं भाई बाबू, नहीं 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 नहीं, इससे के कष्ट करे के जरूरत नहीं है। जे है हमरा पास में, जे जितना ही है उतना ही में हम सब खुश छी, उतना ही में खुश छी बस। ठीक ठीक छै, ठीक छै। आ कहलहुँ कि अखन तऽ आम के सीजन छै, आम गाछी में फल हन कि नहि? अरे मालदह? हाँ, हाँ, आम हमरा फड़ल हन तऽ हम आम लऽ के एलहुँ हन। कहलियै हमर बेटी दामाद नाति हमर समैध खेतै, लऽ कऽ एलहुँ हन आम बहुत। ए दादा ओ, दादा ओ, हे एते तऽ आम है कन मालदह वाला। हाँ। आ वएह मालदह आम के पका कऽ खायल जेतै बढ़िया जकाँ, बढ़िया जकाँ खायल जेतै का। बौआ। हाँ पापा। कहलहुँ कि मुँह की तकै छै, ससुर एलहुँ हन तऽ ठंडा उंडा मंगा के हिनका दही ने पियऽ लए। हैं? पपाऊ, पपाऊ कहलियै कि आम के जूछ वाला लऽ लिया माजा। आँय। अच्छा ठीक है। हाँ। हाँ बौआ, अरे आम काफी तऽ खेबे करबै, समधी साहब लेलखुन हन तऽ, लेकिन कोल्ड ड्रिंक वाला जे माजा वाला आम वाला होइ छै ओ बड़ नीक लगै है पिए में। अच्छा ठीक है पापा, हम फ्रूटी लऽ के आबै छी। लऽ के आ, लऽ के आ। समझी साहब, समझी साहब। हाँ समझ। की अहाँ ऊपर नीचा देख रहल छी? देखै छियै कते बिजली बत्ती लागल छै? इएह हम देखै आँय? छी कि कते हमर बेटी के घर चकाचक चकाचक चकाचौंध नजर आबि रहल है, कते सुंदर घर है एकर। कम से कम बुझियौ करोड़ों रुपया लागल छै मकान बनाबऽ में, करोड़ों रुपया। लागले हेतै, लागले हेतै, जब एते सुंदर है चीज तऽ लागले हेतै। अब ना ना ना, एहि टेबुल पर बैठ के माजा पीबै एते पप्पा लोग। हाँ, चल, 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 अंदरे चलू, अंदरे अतिया। चलू, अंदरे चलू। अब बाप रे बाप, हमर नाना एहि पर बैठ के पीबै माजा। बैसू, बैसू एतऽ। आह। ए, यौ सरकार, ओना किया बैसल छी कुर्सी पर? आ, तऽ टांग नीचा कऽ के बैसू ना, टांग जगह बैठू। या ना ना देखत नहीं नहीं टका टका मुँह की तकै छी का हमरा तऽ कहियो शक बुझाइत रहे तोरा पर ये तो हमर बेटा छै। लेलही ठंडा तऽ गिलासमे ढारि कऽ दही ना, है ना? पाँचो गिलास लगा, पाँचो गिलास आ 3टा गिलासमे जे है सूरा मारे वाला जे दवाई छौ, सल्फास के गोली, सल्फास के 3टा गिलास में दऽ दिहन आ 2टा गिलास अपना दुनू आदमी वाला हटा के रखिए, ई नहीं कि फेंक दिहन का। अच्छा ठीक है। है ना? 3टा गिलास अलग से रखिए है आ 2टा गिलास अलग से रखिए है ताकि फेंटाए नहीं गिलास में गिलास। ठीक है पापा। है ना? अरे ला ना, हम निकल के गिलास में आनि दै छियै। जा अहाँ किया करै छी? हम अरे नहीं, अपने सब निकल के आनि दै छियै। अहाँ बैठू ना हमर बाबूजी के साथे, बैठू ना, हम निकल के लेने आबै छी। समझी साहेब। पापा ओ तऽ फ्रूटी वाला बोतल लऽ लेलकै, ओ अपने गेलै ढारे ला, फेर केना हेतै काम? सब गुह गोबर कऽ देलक तू, सब गुह गोबर कऽ देलक। तोरा अपने ने पैसा ढारे ला रे। आय देखलहुँ ने हाथ से छीन लेलकै। खैर जो चाय के रखने रही है, चाय के रखने रही है, गिलास फेटाओ नहीं दोसरा में। जो ठीक। समझी साहेब। हाँ। तब कहियो, तब कहियो। हाँ, ठीके है, समझ सब ठीके है कन। बस और की चाहिए तो खुशी में आबै छी अहाँ सब, हमरा आब की चाहिए? बस हमरा तऽ मन गदगद भऽ गेल, मन गदगद भऽ गेल। सब सपना पूरा भऽ गेल। हटा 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 हटा। सब कोई एक साथ कते खुश नजर आबै छै, एक साथ रहै तऽ कते नीक लगै छै। हम जाइ छी आनै लए माजा, मैं डालै। लऽ के लऽ लऽ के डाली के जल्दी ला के। हाँ रे बेटा, तू गिलास पकड़। ला ला जल्दी चल। तोरा तऽ बड़ जल्दी रहै ए छै। तऽ पीबै ना, हम नहि पीबै, सबसे पहिले हम पीबै। अच्छा अच्छा कोई बात नहीं। ले लाई आ जल्दी चल, हम पहुँचाबै छी की। पहिले दादाजी के, नाना के और पापा के दया, ठीक छै? हम ही पहिले पी जाइ छी। जाओ ना बेटा। अच्छा देखो देखो। ले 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 ले। बलावा ओने। समझी साहेब, आम काठी खाइत होबे ओ अलग बात छै, ई आम वाला जे जूस छै कोल्ड ड्रिंक वाला, ई जे पीबै तऽ खाइते पीते अहाँके जे मन जे गदगद भऽ जाय। ओ आमे के बनै छै। और ला, और ला। आमे के बनै छै। आमे के बनै छै। जल्दी ला। ये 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 ये। एहि सब काम में तऽ तोरा बड़ फुर्ती रहै छै। ना गलत नहीं। नीक लागे कन मीत लागे पिए में। दया सबके। हाँ। ले दादा बोला दे। ला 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 एगो गिलास आरो जल्दी ला। अरे अरे सब आदमी साथ में। अरे 4 गोटा छथिन तऽ भऽ गेलै ने, जो ना तू नाना साथे बैठ के पीहे। आ तू ना पीबी? बेटा हमने हम बात नहीं अखन हम ए या टेबुल पर ढारू ना, ढारू ना। अरे अहाँ सब जो ना पियो ना। ए लिया ना, ढारू ना। सब गला एक चाय पीबे तऽ बड़ मोन लगते ने हो पापा। हाँ।